सरस्वती पूजा समिति ढोरहापुर आप समस्त ग्रामवासियों का हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है और करती रहेगी। और समस्त ग्रामवासी हमारे बीच आए हुए हैं, हमारे पूजा कमेटी के तमाम सदस्य लोग यहाँ पर खड़े हैं और भसान का कार्यक्रम जो है शुरू करने जा रहे हैं। नृत्यांगना स्टेज के पीछे मेकअप रूम में तैयार भी हो रही है और खुशी के बात है कि आज भसान के कार्यक्रम में छोटे छोटे बच्चे भी आए हुए हैं, इसीलिए दिल थाम कर बैठे क्योंकि नृत्यांगना मैं पेश करने जा रहा हूँ। हम चालू करने से पहले एक बार माता के नाम से जयकारा लगा लीजिए, सरस्वती मैया की। मैं पहला नृत्य आपके बीच में पेश किया था, और मैं दूसरा नृत्य को पेश करने जा रही हूँ। कृपया दिल थाम कर बैठे। ठीक है भाइयों, मैं आप ही लोगों के लिए लाया हूँ। हल्ला खिलिएगा तो फिर मामला गड़बड़ा जाएगा, शांति बनाए रखिए। हाँ चलिए, मैं स्टार्ट करता हूँ दूसरा गाना। चलिए प्रेम से बोलिए सरस्वती मैया की, बिना पुस्तक धारने की, हंस वाहिनी की। जनरेटर कैसे बंद हो गया? अरे कौन बंद कर दिया? अरे जनरेटर के छोड़ो पहले, ये कौन आ गया बीच में? कौन आ गया? अरे हम नाचने लिए आए हैं, नाचने के लिए। नाचने के लिए आया है। तू कौन है रे? तू कौन है? बहुत देर से हमर बहन के परेशान करे छे, ना पकड़े छले, नाचते नाचते छोरा। ए छोटा है, है तुमको बुझा था रे? तुमको क्या बुझाता है? हम नाचेंगे नहीं तो नाचेंगे। देखो ढोरहापुर के कमेटी में जो है आज तक दंगा फसाद नहीं हुआ है, बुझा कि नहीं? और तुम अंतरिया आदमी कैसे घुस गए बीच में रे? घुसेंगे घुसेंगे, क्या कर लेगा कोई? क्या छूता है यहाँ से? क्या छुआ है उसको? छुएंगे, क्या कर लेगा? उधर जाके नाचो। अरे नहीं नाचेंगे उधर जाके। देखिए देखिए बीच में नाचेंगे, क्या कर लेगा? कभी नहीं छोड़ेंगे। रुको ना, कभी लाली पकड़ेगा उठा कर बाजार देंगे। हमको चिंता नहीं। छोड़ेंगे ना तुमको आज, तुमको भी नहीं छोड़ेंगे। तुम्हारा 400 फाड़ देंगे हम। तुमको भी 400 फाड़ देंगे। समझ गया? क्या समझ रखा है? नहीं नाचने दोगे, नहीं नाचने दोगे रे। अरे कोई नहीं नाचने देंगे। रुपया दिया है, रुपया चंदा जे 21 गो रुपया दलिया, तू छौरी के पकड़ भी। अरे तो पकड़ेंगे नहीं तो क्या? हम छे सचिव 5000 रुपया दिले, 5000। देखो देखो गौर से सुन लो, बार बार मेरी बहन को टच करता है छोरा लफंगा, ऐसा नहीं करने दूंगी। हाँ समझ गया ना तू लोग सब? अरे करेंगे रे करेंगे, नहीं करने देंगे, भागो यहाँ से। कुछ कीजिए, हम नाचेंगे तो नाचेंगे। काहे का हम पैसा दिए पैसा। हाँ तू बड़ चतुरी छे, 21 रुपये में तोरा छौरी के पकड़ दिया। नहीं कैसे कैसे पागल को ले आते हैं डांस करवाने के लिए मेरे साथ। हम सब 5-5 हजार रुपया दिले, 5-5 हजार रुपया छौरी के तो जाए बैठ का जाए बतियाओ सकै छे। हाँ यही सब कर सकै छे। लेकिन तू 21 रुपया में कुछो नहीं कर सकै छी, धो नहीं सकै छी ओकर हाथ तू। ए आ नारियल आन के दिए थे हम ही दिए थे। बुझिया बुझिया, नारियल से पूजा पाठ भ जाय रे। आय आ कमेटी के आदमी तू बन जेबही। 10 साल से चला रहा है कमेटी, 10 साल से। देख ले छोरा बकतूती देख लो, मरकरी जो उतरा था पिकअप पर से तो हम ही उतारे थे लाइट सब। यहाँ कि भसान एगो सामान उतार दली त तू कथी सदस्य भ देबी कमेटी के। ए देखो ये लाल कपड़ा वाली जो आया था फराक वाली, हाँ तो चौक पर हम ही समोसा दूगो खिलाए थे। हाँ, हम ही खिलाए थे। हाँ समोसा तो दिया था ये। तो तू जो है समोसा खिया देगा तो छौरी का तू धो लेगा। आय तो नाचेंगे नहीं। आय हम समोसा खिलाए तो हम नाचेंगे नहीं। 5000 रुपया दिए से अखन तक हम जे भर मुंह बतियाबो नहीं किए हैं, आ तू समोसा पर उसको धो लेगा भर पांच के। आय 400 भर देंगे, 400 हम। ये 400 फाड़ता है तुम, बहुत 400 फाड़ने वाला आया है ना। छोटा रे तुमको पता नहीं है कि मैं बड़का आदमी हूँ। हाँ। तुम बड़का आदमी है, छोड़ रे छोड़ना, तुम बड़का आदमी हो गया है। तू क्या चीज से बड़का है रे, क्या चीज से बड़का है, क्या चीज से बड़का है? आय दू दू को हमको छौरा है आ 3 गो छौरी है तो बड़का आदमी नहीं हुए। धिया पुता के बाबू हुए। तुमको धिया पुता हो गया तो तू बड़का आदमी हो गया। नहीं रे बड़का आदमी हो गया है। हमको आज न काल धिया पुता होगा, हम भी बड़का आदमी रहेंगे रे। ए सपना देखे जा सपना। आय सपना क्या यार, हाय हाथ का छाड़ा से आ कोई ने बियाह कर सके। मैं करूंगी ना इसके साथ में बियाह, इसका जन्म में। तू क्या कर थोड़ा सा सुंदर तो ये है ना 5000 रुपए अकरा से हम बियाह करत हम बढ़िया ना। देखो देखो ए देख ए जो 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 हमारा बहन से करेला, पहले हमरा से कह के दिखा तब समझबो मर्द छा। है भाई ए छोड़ा रे लड़की का पेट का छुआ रे, का लड़की को पेट छुआ छुएंगे रे छुएंगे, छुआ देंगे सीधे। 21 रुपया दिए हैं छुएंगे। 21 रुपया में तू पेट छुएगा? झगड़ा करबै कि तो भसवेला भगवान जी के। अरे वही बात तो मैं कह रहा हूँ, ये कहाँ से आ गया हजार खजा दूसरा। ए मौगी तुम चुप रहिए, ज्यादा बोलिएगा तो एक थोपी बैठा देंगे। एक थप्पड़ की उठाइए देंगे। दिखा दे दिखा दे, हट ले हट ले, छोड़ दीजिए ना इसको। ए ए मैं दिखाऊं क्या? गिरबाना गिरबाना दिखाऊं ऐसा दिखाऊंगा कि झटका लगाएगा 11,000 के। अपना दिखाऊं क्या? अपना जाता है ज्यादा बोलती है, इसको एक थप्पड़ देंगे कि भगा देंगे यहाँ से हम। तू हमको भगाएगा, तू हमको भगाएगा। क्या करेगा हमको, क्या करेगा? करो ना। ए तू बदतमीज का बात करता रे, यह नंबर बहु हुआ 5 लड़का के मैं चिंता नहीं हम। देखिए सुनिए, हम लोग के पाँव में बहुत दर्द हो रही है, हम लोग जा रहे हैं, ठीक है? तो चलिए ना हमारे साथ। तुमको तो नहीं होता है, तुम्हारे घर में माई बहन है कि नहीं है? कब करता रहे हम, तुमको दर्द होता है कि नहीं? इसको छोड़ दो ना, इसको छोड़ दो ना, इसको तो मैं लपेट लूंगा, सीधे मैं लपेट लूंगा। क्या समझ लिया तुम अपने आप को? जबा कहीं जबा, तू जबा कहीं जबा नहीं जबे नाचबे तो। ये कितना पैसा दिया था उसको दे दो, भगा यहाँ से। 21 रुपया दिया था, जल्दी दीजिए, भगा इसको। जाओ तुम्हारे घर पहुँच जाएगा 21 रुपया। जो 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 चल महंगा पड़ेगा तुम्हारा 21 रुपया, यहाँ जाओ यहाँ से। देख लो ये बहुत महंगा पड़ेगा तुमको, हमको नाचना नहीं दिया तुमको बहुत। अरे जाओ ना, महंगा पड़ जाएगा तो जाओ ना। नहीं नाचेंगे, नहीं किसी को नाचने देंगे। जो न रे जो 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 ना झिमकी डरावे छे, कॉल के कोरिया डरावे, समझा कि नहीं? जो हम बोले हैं वही करेंगे। भागो ना रे यहाँ से। जाएगा कि नहीं? चोट्टा कहीं का, ये आखिरी वारंट है ना, समझेगा? जाएगा भागो यहाँ से। हमार चश्मा ला, सीरियस कर ले, हमार चश्मा क्या रख ले तो भागो यहाँ से। देखियो त क्या तरीका के छड़ा छलाई। हां कमिटी में आके खुशी आ गया। मंगवा तेल चल नचबा। पैसा हो कुछ बचल तोरा पास में? नहीं खत्म हो गए। ए कहलौ कि अपने सब के पास में है त 500 रुपया दियौ ना। जरा लीटर के तेल मंगाइयो न यौ। हां हां मंगा रहली हन। अरे क्या तू मेरे से मांगता है पैसे? हाँ क्या तेरे कमेटी में पैसे नहीं है क्या? कहलौं कि अखन कमेटी के लोग सब जे पैसा देना है बाकी है, बुझली? फूलबा ओहिके बाद लुलबा ओहिके बाद सतकनमा भुनेसरा सठजी ठिया उ सब पैसा कहाँ देलकै हन? सबका ठीक है हम तो लोग उसी के भरोसे में ये प्रोग्राम मंगवाया रे हम लोग, अगर नचवाया दोनों बहन का। वो सब आपको देगा तो मैं भोर में तुरंत ही आपको गायन के दे दूंगी, बुझा कि नहीं? अखनी दे दीजिए, तेल मंगाना है। कैसा है रे तू भिखमंगा, तू मेरे से पैसा मांगेगा? चल ले, तू भी क्या याद करेगा कि मैं क्या चीज हूँ। ले ले रे ले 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 500 आ जल्दी से बजाओ गाना वाला 500 वाला गाना। चल ले। अच्छा ठीक, ले जो जो चली 5 लीटर तेल ल लिहा डीजल, बुझले? आ जल्दी जनरेटर में धो के आ स्टार्ट कर दी है। ठीक है जल्दी आ। अखनी जे अपने सब जे झमका कर दियो मंगेलो हन, गांव के लोग के पसंद है जे लड़की जे एकदम डांस कमर लचका के करे के चाही। देखलिए कते बदमाशी कल के उछड़ा छोड़िए ना बात। आ देखियो लाइन आबि गेलै बुझाइ, जनरेटर चालू कर देलकै। हां तेल धो दिया होगा। हेलो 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 अरे लाइन स्टार्ट कर दी जनरेटर। हां चालू कर दिया। अच्छा ठीक है ठीक है ठीक है। हाँ हाँ शांति बनाए रखिए आप लोग, शांति बनाए रखिए। मैं अभी जो है फिर से नृत्य को पेश करने जा रही हूँ। आपके बीच आ रही है सुलोचना और लुचना। चलिए 1 2 3 स्टार्ट। बंद हो गेलै। बाजा के बंद कर देलकै। तेल कते लाल रही? तेल पूरे 500 डले रहलियै हम। बाजा किया बंद भ गेलै? नहीं सुनै छी, हमरा समझ के बंद हो गेलै। देखता देखता पहले भैया, ये लगता है चिकने खा गया होगा पैसे। हां पैसा खा गेल है। ठीक है पैसा खलका होत। अरे अखने 500 का तेल मंगा लिया यहां तक केना घूप दाई बंद भ गेलै जनरेटर। मेरा पैसा दीजिए हम लोग जाएंगे। है बता हो गए हैं अभी तक डीजे बंद हो गए, आपको तो पैसा दीजिए। मैं उसका गारंटी नहीं ली हूँ, समझ गई ना? आसान भी नहीं भेले, अहाँ कहे पैसा दू पैसा दू। भैया हो की भेलो रे? लगे छो कोई डीजे के तार तोड़ देलको हो। डीजे के तार तोड़ देलकै? बेले देखलियै डीजे के तार कोई तोड़ देलकै हन? आ ई सरबा के हम डीजे के तार तोड़ देल? एते पैसा हम 25,000 रुपया डीजे वाला के देली हन, आय लंडिया लंदन से मंगेली हन, आ ई डीजे के तार के तोड़ देलकै? के तोड़ देलकै सरबा के? इधर रे इधर या इधर बोला डीजे के तार के तोड़ला कर पहले पता लगा। सरबा के बीचों बीच कपार फाड़ देबै। लगबै छै पता लगे छोड़बै नहीं यार। हां कपार फाड़ के छोड़बै ओकरा यार। पता पता कर अबै छोड़ू का। आय हम लोग का पैसा दीजिएगा, जाना है हम लोग को। है अहाँ सब माथा काहे खराब कर रहे हैं यार? अब तो लाइन भी नहीं, लाइट भी कट हो गया, जनरेटर भी बंद हो गया, तो यहाँ रह के क्या करेंगे? तेरे दोनों के चक्कर में मैं अपना टाइम वेस्ट नहीं करने वाली। जल्दी से पैसे निकाल, अगला प्रोग्राम में जाना है। मैं भाषाइबो नहीं किया है, आ तुम लोग पैसा पहले मांग रहा है, काम होगा तब ना पैसा देंगे। खर्चा रुपया हो गया की बोला रे? ये तो डीजे के तार देखो। कत्ते फोड़ दल के माथा आय रे सरबा तोरा केना पता लगलो जे यह छोड़ा जाय तार तोड़ दल के हन डीजे के? हमरा केना पता चललै? पूरा छोड़ा के नाम कहै छै, जगह पूछै छियै, कहै छै ये तोड़लो ह। दिमाग ने काज कर रहे हो तो ये ना तू कपार फोड़ देबी। आय सर जे नैते कपार फोड़ली ना त नैते तोरो सबके आइ देखा दै छियो। आबै दी हमरा my के तब तोरा सबके बतबै छियो। थाना पुलिस कचहरी नहीं तोरा सबके देखा देलियो तब हमरो कहिए। आय देखियो बच्चा यहाँ पे मामला बहुत गर्म है, चलो यहाँ से। हाँ हाँ चल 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 यहाँ से, यहाँ पे रुकना बेकार है। चल ए कहाँ चली? कहाँ चली? घर जा रहे हैं। और भसान तक का साटा हुआ था, भसान के बाद जाना है। नहीं करना ए चिकने चल, तेरा भसान तेरे पास रख, मैं जाती हूँ। देख रही है क्या लगा हुआ है? एक कहीं भी फूटा है, ज्यादा भागने की कोशिश की तुम्हारे फोड़ दूंगा। अरे नारे नारे तू कहता है कि मैं 2 दिन तक रुक जाऊंगी यहाँ पे, मगर मुझे फुरवाना तो नहीं है। कहाँ जा रहा है? चुपचाप रहो यहाँ पे, चुपचाप यहीं रुको। सर जल्दी कपड़ा लाना कर, पोछवाई खून जल्दी। तो लू ना इहे सर सब तोरा सबके कह देलियो हमरा छौरी साथे नाचे दे, नहीं नाचे देली ना। आबदी बाप रे हमरा छोर नहीं त खून लागल रह दी। ये बउआ लाओ ना पोछ जे नहीं थे तो पुलिस वाला त नहीं थे तोरा दिखा दे। पोछे दू ना, ना मामला गड़बड़ा जाता। ये नहीं ते रहते भौजी छी ना, आ ना पोछ दे छी। के ना भागलिया हमरा आ छौरी के साथे नहीं नाचे देलिया अच्छा हमरा। गलती भ गेल, पोछ दे छी। नहीं हट मगी हट तू हमरा लग से। त कन्या चलिए तो कह चलिए हट हटे ले। अब तू हमरा पोछे ले आबै छै कपार फूटल त। बउआ अहाँ नाचब डीजे पर छौरी का संग है, ओकरा भरि पैसा के धर में। हे तो है बिना म्यूजिक का नाचे, म्यूजिक बजाई। अरे नाच तू ना, नाच दियो नाच बिना म्यूजिक के लोग दे हिला दै है। अहाँ हिला हिला बउआ नाचते। मैं नाची नाची देखिए ना। अरे नहीं हम नाचबो गे चली तू साइड हो, तू साइड हो चली। तखन छुलियो नाचत कला में, तखन गाना बजै छलै, तखन चुलियो त तू कहली don't touch me don't touch me. आबेला हमरा साथे नाचै ला भागला कि नहीं? मामला आगे बढ़ जेतै। अहाँ के नाचे के मन है त छौरी संगे नाच लू, बुझलियै? कमिटी के तू अध्यक्ष छी ना, तोरे बक्सी जगह के हम कहाँ छियै? उ त हमर बऊ भेलै। आबै दी हमरा नहीं ये हम नहीं छै, हमर साई है। रे कुत्ता रे टटीवा सब रे रे कथी ला हमरा बेटा के कपार फोड़ लगे जे सब साइड बाबू चलिए सब कपार फोड़ देलक। अरे कौन है रे पूजा समिति के कमिटी सब? सरकार हम नहीं छी, हमर बऊ है पूजा समिति के सदस्य। कौन है जी? नहीं नहीं हम प्रसादी ले आयल छली। हैं? हम प्रसादी ले आयल छली। बाप ई पकड़ में हमरा नहीं रहे के फसान में। बाप रे बाप भागे दू गे भथिया गे गे हम से छी। तुम जो है पहले ही बताओ, पूजा करवाता है कि मार करवाता है तुम? यहाँ कपार फोड़वाता है यहाँ पे? सरकार हमने कपार फोड़ लिया यहाँ। कौन फोड़वाया यहाँ पे कपार? एक बच्चा मासूम बच्चा को कपार फोड़ के तुम अधमरा कर दिया है, बताओ तो। बाबू रे वो तो ये छाला फोड़ दल के हैं, बुझाइए। तुम फोड़ा है रे? रे काहे फोड़ा रे कपार? काहे फोड़ा तुमने? बाबू ये देखियो ये पूरा फट्टा में खून लागल छै। गे my गे my केना सही में तुम कपार फोड़ दिया रे? ए काहे फोड़ा रे? का कपार फोड़ा तुमने? बोला का कपार फोड़ा तुम? अब सबको हम जेल भेजेंगे, सबको लेके सबको जेल भेजेंगे। कौन सब था? ए कौन सब था? यौ दरोगा बाबू हमरा साहब पूछै छियै, हम ही त अहाँ के ल कइलो। सर सर बताओ तुम। अरे नहीं रे चिकने, मैं तो नाचने में। ए हट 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 चलो उधर। ए कौन सब था जी? सर कौन सब था यहाँ? सॉरी है अध्यक्ष है पूजा के। नहीं है पूजा समिति के अध्यक्ष भैया जी। हम कहाँ छियै भैया? तो हमर बाऊ छलै ना। ए कहाँ गया तुमरा? यौ दरोगा साहब यौ यो मुख देखै छियै यौ, जेना हमरा बेटा के कपार फोड़लकै तना ये मुझरका सा के फोड़ दिया। सबको अभी जेल का चक्की पिसवाएंगे, अभी सबको जेल न चलेंगे। नहीं दरोगा जी। ए ई कौन है? तुम कौन है जी? ई त ये चोरी दरोगा साहब, ये चोरी के कारण भेले का। ए या ना लौंडिया लंदन के। ए हीरोइन मार करवाती है सरस्वती पूजा में। कुछ करवा, हम तो कुछ नहीं करवाए हैं। ये कुछ नहीं करवाए। मेरी सिस्टर कुछ नहीं करी है, नाच रही थी छोरा आगे टच कर तुमको भी अंदर करवाएंगे। सर पीछे पीछे हट कराओ। सबको जेल अभी ले चलेंगे, सबको अभी अंदर करेंगे, सबको धारा लगाएंगे, ऐसा धारा लगाएंगे कभी तुम लोगों का जो है कभी नहीं बेल होगा तुम लोगों का। एक मिनट देख लेना, तुम सबको जेल का चक्की नहीं पिसवाए तो तुम बोलना। तुम हुजूर कुछ लौदा का मामला के खत्म कर दियो ना। ये तुम एक ईमानदार ऑफिसर को कहता है ले देख रे। पूजा करवाता है, लौंडिया नचवाता है रे, और मार करवाता है। एक मासूम बच्चा को कपार भरवा दिया तुम। देखो तो बच्चा, देखो ना कितना खून बह रहा है। सरकार हम कहाँ मार लिया, ये लड़का जाए चल के। चलो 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 अभी सबको जेल चलो। चलो चल इधर आओ, इधर आओ, चलो लाइन में लगो, सबको जेल ले चलेंगे। दरोगा बाबू एहन दफा लगा जो जिंदगी में फुर्सत नहीं हुई। इतना सबके ऐसा ऐसा दफा लगाएंगे ना, निकलेगा नहीं तू लोग जेल से, समझ लेना। ए दरोगा साहब, ए दरोगा साहब, चलो लाइन में लगो सब। हम चलो क्यों मारिएगा? गुनाह ये दोनों किए थे, इस दोनों ये को दोनों मारिएगा ना, किया है गुनाह। तुमरे चलते ना इसका कपार फूटा है। ओ दरोगा साहब, इसी के चलते, ये छमिया के चलते ना। ओ दरोगा साहब, तुम्हारा कपार हम लोग फोड़े हैं, फोड़ा जो इसने। तोरे चलते भेलो ना, तोरा पकड़ के नाचती है तो नहीं, तू नहीं नाचे दली ना हमरा। लगबै छका हाय 5000 रुपया के देता तो नहीं नहीं ना। जो रे बच्चों की तो मैं बहुत कमा लूंगी। तुम लोग नहीं मार। चलो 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 आगे चलो। लौंडिया बहुत नाच लिया तुम, तुमको अभी चलो भर रात जेल के चक्की पिसवा। चलो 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 बढ़ाए, चलो बढ़ाए बढ़ो। थोड़ा नचवाएंगे रे, चल मेरे अंदर में चल चल, पहले चल चल बढ़, चलो अंदर चलो, सबके सब चलो चल रहे। बढ़ो।